दाय गे दाय, ये बुढ़वा तऽ देहरे पर में सुतल है। है बुझा केहन है के बुढ़वा, घर छोड़ के कतौ जाय ला नहीं चाहे है के। आय आय केना फोप काटे है लोग, जेना कि रात में गाल चोरी करेला तहिना फोप काटे है। आय हमर घर वाला तऽ काज पर चलि गेल है के, आ ई बुढ़वा सुतल है। आ देखो चार पर छलै हन कहाँ ई कद्दू फड़ल, आ कद्दू तोड़लियै या सोचलियै कि नैहर के पहुंचा दै छियै। हमर भाग देख, आइ एहि पर सासुर ओहि पर नैहर, खाली बॉर्डर में खाली बीच में एगो टाट छै, नहीं तो हमर नैहरा सासुर के आंगन एके रहते। कते भागवाली छी हम कि दुनू नैहरा सासुर अगले बगल। आइ ताहि दुआरे सोचलियै कि ई कद्दू के पहुंचा दै छियै अपन नैहर के, भौजाई के दऽ दै छियै, तरकारी खेतै रोटी जलतै। लेकिन ये बुढ़बा उठ नहीं जा, उठ नहीं जा, आफत है ई। दूरिये पर सुतो कतौ बाहर नहीं चल, थानी थानी घूमे ले मन तो करे है, उल्टा दू चौकिए पर से उल्टा दू। तनी भौजी अंगना में होते कि नहीं होते। आइ देखै छी सब दिन के हम टाट फाड़ै छियै, आ ई मनसा बंद कऽ देही, दोसर टाट लगा देही। कह तऽ काल्हि खुमारी फाड़ने एगो तिलौरी देलियै तऽ आ सेहो फेर टाट के बंद कऽ देलकै। कहाँ से तऽ की आय ये माय, कहलियन कि जे बड गर्मी छै, ठंडा तेल माथा में धऽ दिअ। भौजी, बाप रे कनिया, आबै भौजी, छै सेवा। आय, माय, आबै छै। तकबो नहि करै कोइ। ई, ये भौजी, देखबो नहि करै छै, रखली कही। हाँ, देखी तऽ याय कहली मुंह पर ये उठा ना, ये उठा ना, मिलिए कदुआ चार पास तोड़ लिया। हां त ये कर दाई, खाब। ये केहन घर सूखा कदुआ देलिए। बुझल। कहली की? घिउरा ने फड़े, घिउरा के चटनी हमरा बड़ दूर सुंदर। जाओ, खेलाइ कहीं कने तन कथी है पेट में धिया पुता है की? दूर आँय? जाओ। हम फुआ बनबै की जे मन लगे अहाँके ओते? हे। अखनी घिउरा सब फूल लेलकै, अखनी बतिया होते फड़ जुए तब ने देब अहाँके। नमहर होत तऽ देबे करब, देबे करब। ओहो अखन केना केना कम कदुआ दे सकलियै भौजिए? कहलू की अखनी कद्दू देलू हन, आ होते तऽ नहि रातिमे ड्राम में से 5 किलो चाउर निकाल के अहाँके हम दऽ देब। दाइ, कते हमर ननैद हमर ख्याल राखै छै, कहू तऽ। अरे तुरी बै, कम्हर से आवाज आबै छै से नहि कहि, गोल गोपटिए के आवाज आबै छै देखै। हमर ननैद के नहाइतो केस नहि टूटे, हर चीज के जे छै हमरा अरे ख्याल। तुरी बा, हम छलहुँ सुतल, हमर बेटा गेल भाई के काम पर, अब तो भाई के नैरा पुतौआ हमर दऽ रहल छै सवाल। दाइ गे, दुगो तरुआ तैर कऽ दे ना गे। बुझ गे, आइ दे ना गे, दुगो। तोरा भौजी नहि तैर देतौ? नहीं, तेल उल भाई कामे नहीं करे हो, कामे नहीं गे, लगे है। तैर तू दुगो हमर बढ़िया केहन तोरा भऽ हाथ के गेलै? तरुआ बड़ सुंदर लगे है तनी। आ, किया भौजी हाथ के सड़ल रहै से? नहीं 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 है तेल उल। करै छै तऽ देबे करै छियौ ना। अखनी हमरा घर में तेल काहे रिफाइन सठल है? हो हो, खूब समाज दियौ, तरुआ दियौ, गहूम दियौ, चावल दियौ, सब समाज करू, हम नहि देखै छियै जी। हाय, बाबूजी सब आबि रहल या बेटा, तऽ हम कहि रहल छी अपना बेटा के। बाबूजी कथी कहथिन? कथी नहि कहलियै? अरे, हम तऽ बस ओनाहिते भौजी से कनि बतिया। हँ हँ, हम देखै छियै, आब जे छै नहि देखलकै की? ओ सजमनि के बिया मांगे छलियै भौजी से हम। लुटा दियौ ने बाबू। सब्जी। की भेलै, की भेलै? सब समाज के नैरा पठा रहल छौ घोड़क समान। नहि। कथी? घोड़क समाज में के पठाल छौ नैरा। अरे ऑन खोल पाइ दे। टोटल पठा रहल। घरक सामान लैरा पठा रहल है? हाँ। ए, ए, की कहे बाबू? कहाँ कुछ घर में के सब सब सामान जे तू नैरा पासल करै छी? नैरा? हाँ? हाय, के कहलै अहाँके यौ? अहाँके बाप के कहतै? आ तऽ टाटे बता रहल हन। बुझियौ बुझियौ, टाटे केना कम अथी करै रहियै का, आ फेर का जे भूर खा का आइ सामान घर के सामान ओहि घर पठाबै है का? यौ केहन बात करै छियै? हम तऽ भौजी से सजमनि के बिछी मांगे छलियै, देखै छियै खजिया खुनी छलियै ल से। बाप तोरी बहिनी सजमनि नहि पठेलकै, एते सजमनि आइ काल्हि सुखा सजमनि। का सुखा सजमनि दऽ देलकै? हाँ, दऽ देलकै। बाप रे बाप। अरे केहन छौ से? तरुआ खाती रखने छलै, तरुआ खाती आँय? आ तू दऽ देली लहिरा। ओ गाय खा गेलै। हे भगवान, ई कथी ले हम जाय लगे में जाय लव मैरिज कऽ लेलियै का, आ तकर नतीजा हम भोग रहल छी। हम्म? आ राति में लगे में लहिरा, लगे में ससुरा, आइ आइ कटा के सामान ओहिमे चपा दै छी गे। तू राति में की कहल? जिया। हम्म? रुक, अखने तोरा हम जे ए, भौजाई कथी ले एगो बात के माय के कहै बात कहि के अबै छियौ। एगो बात कहै छियौ तोरा। ओना नहि होतै बात, अभी रुका, अबै छी। अहाँ कहाँ गेली भौजी? कहाँ गेली? नेमहान। बुझियौ, अरे तोरी में देखा देखा, आय गै सुखा कदुआ आई पार दऽ देलकै हमर बहू। आन कहै छी कि खाना उना खा लेब तब जायब। ए, कथी खाना पीना खायब? अहाँ सब तऽ हमरा घर घरारी बिकबा देब, आँय? यो पाहुन, केहन बात बाजै छी? कहली जहन सासुर आबै छी तऽ कम से कम कपड़ा तऽ पहिर लीती, केना चलि आबै छी? यो दमाद ने भेलियै एहि आंगन के। रे तऽ उएह दुआरे तऽ भोगना भोग रहल छी कि लगे में सासुर आ लगे में लहिरा, आइ कतऽ जायब तऽ अपना घर, आइ कतऽ सासुर चलि रहै यहाँ का आँय? केहन बात कमाइत बाजै छी? कमाइत हमरा रोग टूटि गेल ढोरी ढीला भऽ गेल आँय अहाँ सब कुछ बुझाइ है का किया ने कहै छी अपना घर सबके लोक के कमाइला खटेला ओते नहि खिसियाउ चाहू पी ले बैसू चाय बनबै छी कथी हम चाय ताय पीऊ का हाँ, बैठू। ताहि दुआरे कंसोला के सुनै छलै एना कऽ कऽ बुझियौ रे छोरा हाँ बुढ़िया करवा रहल छौ सबटा बुझियौ बाबू हाँ। की कतऽ से टाट मार घुसि गेल मुड़ी आँय यौ समधी ठीक छी हम की ठीक रहब लोग में शादी करवा के आ सामान बेच के सेल करवाबै छी कहलियन बाबूजी इम्हर दने अयथिन तऽ चायो उयो कनि पी लेथिन आ माँ से जे छै आराम से बात कऽ लेथिन पुष्पा हम चाय पियब हम रे छोरा ई टाट हटा के आ झाझर लगा के ठीक है ठीक है ई सब अहाँके किया करनामा है सब अहाँके करनामा है का आँय यो यो बड़ पाहुन। बुजुर्ग छै यहाँ से समझाबे के चाही बुझाबे के चाही आ यौ हमर जे दाइ कोनो एना पर- नहि कर ओना कर आ यहाँ कहै छै ला आ ला केना ई कोन बात भऽ गेलै यो पाहुनु कोनो हमर पराया छै आ यो अपन ननद ने छै तऽ कनि बोल भूख लै छै बतिया लै छै तऽ कि अहाँके घरके हम सबटा सामान लऽ आबै छी हमर घरवाला नहि कमाइया की आँय जे हम अहाँके सामान आनि कऽ खायब हमर कमाल ननद तऽ इएह काज करती करै छी काज कतिया के बुढ़वा ई बाबूजी ई छथिन आबै छी ई आबै जे छी चिन्है नहि छियै आबै छी हम बुझिया के मारि राजी दे पर लाइ दऽ के अरे ई नीचा में की करै छलखिन हां देखै छलियै गुड़की दऽ के की बाजै की छै भेलै चाय बनि गेलै हां चाय बनि गेलै चाय बनि गेलै लऽ के आबै आ छी चिचिया के उठलै अखनी बीच में दाबि देने छला देह पर चढ़ि गेल छला बुझलियै अहाँके सूझै नहि है जे बाबू के देह पर टांग धो हमरा देलियै लग अहाँ ईटा उटा रखल छै हां ओनाहिते में आदमी के बोंग निकलि जाइ है आँय जो ना बाप ते ना बेटा तऽ किया पेट पर लाइ धो देलियै? सहिए तऽ कहि रहल यऽ झूठ कहि रहल यऽ जो न जो न जो बजे बाप ते तेरा बेटा बजे के दिमाग खराब करे आइ दिन के बाद जे ध्यान से सुन लिअ कथी? एकोटा सामान जे है एतऽ से ओहि कतऽ नहि जायके चाही बुझली कि नहि ठीक छै नहि हाँ। जाते बाप रे बाप माथा पति कऽ देलकै बाबू बैसा माथा पे चिके तना टपबै छौ से नहि कहि तोरा हम नींद कथी लए तऽ छोड़ि दै छियै हम एहि चौकी पर हम नींद पड़ल छलियै आ तो भाई के बेर टपबै छलै तब गुदुर गुदुर करै छलै तब एकाएक हमरा नींद तू टूटि सुतल रह टुकुर टुकुर तकैत रह है ना आ तू जखने सुति रहै छ तें दुआरे दुर्गा सामान उधर पाथल कऽ दै तऽ भरि राति हम जागियै एहि खातिर लए हैया ये ये माय मंगला बौआ आ कनिया एलखिन गोर लगै छै माय कहली सबेरे सकाल न एती साँझ के एली हन की कहू गाड़िए छूटि गेलै तें दुआरे लेट भऽ गेलै आ ये कनिया खाय ला नहि दै छल माय बाप ये केहन हो गेली हन ये नहि खाइ छै कि घर में माय हमरा नहि ओते नीक लगैया दालि भात जे खाइ छलै पचबे नहि करै छलै बात ई है कि धिया पुता नहि है 3 महीना के तें दुआरे खाइ छलै उल्टी भऽ जाइ छलै उल्टी, दादी बने वाली हाँ, छथिन, अब हम बाप पुतहु के बने वाला मामला बेटा के छियै। पता छौ, आई लेकिन बड़की के? मम्मी बने वाला है आब नहि ने जेबही आब कथी ला जेबै आब एते रहबै जे पूरा महीना भऽ जेतै तब जाके कतौ जे लऽ नहि जेबै जेबै, एते रहबै। एते रहिया कहलियौ माय जाइ छै कनि फोफी दाइ से भेंट कऽ लेला कते दिन भऽ गेलै हाँ, जा। हाँ यौ बौआ जाउ कनि मिल लेबै बढ़िआँ बौआ, से। जो बाप मेहमान हाँ, आयल छलै मिला। बुझलियै हाँ। आ एतऽ मारि तमसा उमसा के गेलै कि की आब हँसै बजै छी मजाक करै छी ओहि सबके अगर कोनो बात ससुरे हुनकर कहतै फोफी दाइ के आ चाहे नेमा नहि बुरा लगायब दिल पर नहि लगायब हम कथी ला बुरा मानब अरे आइ ना रिश्ता जुड़ले हन ऐसे पहिले तऽ एके साथे गाय महींस चरबै छलियै अरे रे कहै छलियै आब ना बहिनोइ भऽ गेलै तऽ जीजा जीजा कहै पड़े हे सही नहि तऽ रे रे हम ओकरा कहैत रहै लेकिन की छलियै करबै रिश्ता तऽ आब जुड़ि गेल छै ने हाँ, हाँ, तऽ हाँ। बहिनोइए ने लागल जाइ छै ठीक छै, भेंट जाउ, करै छै भेंट चल ना कऽ दुनू पर दीदी पर्स रख दू ना घर में। अरे ले ने हे जाउ ने ले जाइए चलू ना भेंट कऽ लै छी आउ ने कोनो दूर थोड़ी यऽ तऽ टट्टी कोइ पार आउ आउ माय कहले कि भने गेलखिन फोफी दाइ से भेंट कर कनी नीक लगतै आ पाहुनो के कहीं मन पघेल जाए हाँ, हाँ। खानो बढ़िया जकाँ आइ जे काम में तते हमरा खटनी पड़ल हन से मत पूछू ताहि ताहि दुआरे दुआरे अहाँके अबै से पहिले किछु किछु नाश्ता बना लैत रहै छै कहै छै अयतै तऽ भुखायल तऽ खेतै हाँ ताहि दुआरे लाल कऽ दे यहाँ छानू पूरा करकरा कऽ अच्छा हाँ। ठीक छै आ मुरही कहाँ गे आँय पानी में लाल रही से ओ अच्छा है मुरही दै छी हाँ दै छी मुरही आ तरुआ लाबा लाउ जल्दी अच्छा बाप रे ठीक छै बाप हम कहलियै भूख के मारे भेलौ रे। चूहा कूदै है रे बौआ भेलौ देखा देखा कहो बाबू तोरा तऽ डॉक्टर सब मना केना ई सब खाए के खाए के लेल ई की बाजै छी मोन बौआ तऽ खेबै ने बुझा बुझा खा लिया भरि पेट जाके दोसर अंगना में हेक दिया पता कहीं के एते हम सोचबै तऽ खाय के इच्छे हेतै की बाबूजी आब की हेतै नहि हेतै सही कहै छथिन हिनकर बेटा खा लै छथि पचै छै नहिये ने आ दोसर के बात सुबह सुनबै छनि से हमरा सबके नहि नहि कनिये दऽ दिअ ने कनिये दोसर के दूरा डॉक्टर दरवाजा तेल केना पर तोरा देब मना केना ऐसे तू दूर रह तब जाके देह बचल रहता हैं नहीं, हम ई सब नहीं खा लेता नहीं, ई सब हम नहीं सोचबो, हमरा खाइ ले देबे को। सुनथुन ना, मुरही पानि में फुला के दऽ दियन, खा लेथिन मुरही के पानि में फुला के। आँय दियन कहथुन ना, बड़ बजना के बुढ़वा। अरे बुढ़वा के भाई में बजे दियो, एकटा तरुआ नहीं दिए के है का, एकटा तरुआ नहीं। तरुआ पर बड़ जीजा मुरही के नाम बजले को बेर दऽ दे ने कन्या कन तरिए। देखियो होबो करते तब ना के चूल्हा पर चढ़ले छै। देखे के मोन लल चाहिए। बात बोलै छथिन। और तू चौकी पर जाना सूता गाना हो। दाई फोफी गे, दाई फोफी। भैया हाँ। के माय के गोर लागै छी। नीके रहत, नीके रहत। गोर लागै छी। की हाल है रे मंगला? ठीक है रे ढोरवा। जी, गोर लागै। अब तऽ रिश्ता भऽ गेलै। जा, की हाल है साला जी? ठीक है यो मेहमान जी। और सब ठीक छी ना? हाँ हाँ, सब ठीक है। सरोजनी जी नमस्कार। बैठ रहल छै, नमस्कार प्रणाम करैत रहै। दियौ दियौ ना, भैया दियौ ना। बैसू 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 बैसू। बैठ। की और सब ठीक छै? एनी एनी। बैठू। एनी आओ, एनी आओ। बैठिए, बैठू आराम से। और सब ठीक छै? हाँ बाबूजी, सब कोई बढ़िया छै। बढ़िया समय में लगा भैया। हाँ भाई, कखनी आयल हँ सासुर से तू? ए अखनी तुरंत एलियो हन, अटैची रखलियो हन। हाँ। आ कहले जाइ छै फोफी दाई से भेंट कऽ लै छी। बढ़िया केला, भने चलि अयला। गरम गरम तरुआ छानै छियै, दुनू कोई पहिले गरम गरम तरुआ खा लिह। देखै छह? बुझियौ केना केना का प्लान अपने से बना लेलियै तब के। बुझियौ कोना दूर में है यौ, टाट के ओहि पर हमर घर भेलै, टाट के एहि पर अहाँके घर भेलै, तऽ प्लान एहिमे की सोचबै? जखनी मने दिन होय, राति होय, भोर होय, भिनसर होय, तखनी चलि एबै। गेल रहियै तऽ नहि छलियै यहाँ घर पर। सासुर गेल छलियै। बुझियौ, तें तऽ कहलियै जे कहाँ छथिन, कहाँ छोटका साला साहेब। हाँ हाँ। साला साहेब। की कहू ना? ई रिश्ता जे है अपना सबके केना केना का बनि गेलै का झटका में, जे पतो नहीं लगलै। से बात तऽ हमहूँ सोचि रहल छियै। पहिले दुनू आदमी माल महींस चरबै लए जाइ छलियै आ संगे संगे ताश खेलैत रहियै, हाँ। संगे संगे खद्धा में मछली मारैत रहियै, आ से देखियौ सार बनि के रिश्ता बनि गेलै। आय हुनकर तरफ ध्यान देबै कि हमरो तरफ ध्यान देब? बुझियौ, अहाँ तरफ किया नहीं हम ध्यान देबै ये सरोजनी जी? तब नहीं से तऽ बैसल छी, एको बात तकबो नहि करलियै। जा, हम नहीं तरुआ बात करब। गरम गरम छना रहलै हन, दुनू प्राणी खायब आ जेना भैंसी पाउज करे तेना पाउज करब। सही बात, सही बात। तरुआ छनाइए गेलै, बस बस गरम गरम निकालै छी आ सबके तरुआ दै छी। हाँ, सब कोइ खेतै अपन। बाबूजी के खाइ देबै, बुढ़बा के पेट सड़ लगै के नहि देबै हम एकरा। रख दिअ ने कनिया कनि हमरा तरुआ। बाबूजी, चुप रहू, चुप रहू। कते चुप रहू? बाजै छी अपना की करै छै तै ने कनियो दया नहि लागैया। अंगना में पर पाहुने ले पहिले पर पाहुने। बाप कलवा पाहुन के दैला छै, हमरा दैला नहि छै। आ बाबू, बाप रे बाप, माथा पर घिना कथी देतै, बाज छका? घिना देतै। कथी बता बेटी करिए तोरा पहिले हम मामा के खेबै जा, तब। जा चौकी पर। पोथी दाइ। चौकी पर जा। गिरा गिरा तरुआ। हम सब छेबै छियै एखन खाइ लए। कते सुंदर तरुआ। सब लूट ले, लूट ले, आ हमरा कर दै छै अपने बाप। देख लियौ, हम बौआइए रहलियै हँ, तरुआ देखो हाथे हाथे गोल भऽ गेल। हाथे हाथे गोल भऽ गेल। छोटका बौआ गेलखिन से लेट भऽ गेलै। माय कतऽ रहि गेलै माय? ये भौजी, मम्मी कतऽ रहि गेलै माय? मायो रास्ता में आबैत होथिन। मौगी, हमरा ले तरुआ चोरी की कर कुटुम ले। हाँ? कहाँ रहि गेलखिन बुढ़िया? एबो नहि केलखिन। सबके हाथ खाइ गोल गेल, हम की करब? ए, जब चलि हमर नैहर के लोग तऽ कथी नहि खियाबियै। अरे आ माइयो चलि एलै। माय गे, गे माय गे, भने चलि लगे, भने चलि, सब गोटा रखै तऽ ये नहि भौजी, खाइते। माय के तरुआ दे ना, माय के तरुआ दे ना। जकर घर है तकरा मुंह में फुफुरिया पड़ल है। हमरा बड़ नीक लागल। हिनका दूसरा फेर ओकरा दैया। माय तरुआ। हम कहिया से मांगे छलियै तोरा? दादी दादी, सबटा सामान घर के निकाल कर सब चीज घोड़ा के सामान दे। हमर माय खाइ है के? लुटा खाइ छी दैया। माय खाइ है के? बात बोल। भागै छी कि नहि भागै छी आब? जे हमरा लग कम से कम रहा दी न गे। लेने रहै छै तऽ छानबै। तऽ हम कहलियै बेटी के तरुआ बना। दीदी गे, कहने छली खिया दीदी देली। दीदी, एगो आर दे ना। हमरे गार दू लिया ना भौजी। ओ भाई, आँखि नहि देख जाइ छी यौ। हम कथी खैबै? हम खेबै, हाँ, यौ, जे बकरी जाइ छी का। अहाँ तऽ बादो में खा लेब, हम सब थोड़े ने सब दिन आयब। सही बात कहै एगो हमर भाई भौजाई सब सब दिन एतै आँय? अहाँ सब जाओ, अहाँ सब जाओ, अहाँ सब बराबर खाइत रहै छी तात दने। बुझली ना बुझली? जाओ एतऽ से। हमरा बढ़िया लागल, पंखा उठा के लऽ चल, अपना सबके गर्मी लागल। ले लू ना तऽ। हाय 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 हाय, जाओ। देखो देखो देखो, शौक में सवारी पंखा कर। हे हे हे। भैया खा लऽ जाइ छ। हाँ। यौ नीक केलु। भैया, ले माय गे। अंगना में माय ला जा, छोड़ियौ ना। हम तो लगाबियौ। भैया ला जा। गर्मी ओने बड़ बड हवा दै है, बड हवा। हाँ, तैं चलते। मैं पकड़ ना। मेहमान, अहाँ जे छै दोसरा लऽ आबी, सास के दऽ दियौ। सास हाँ। भरि रात सुतल अरे नहि, सार सब भरि रात हमरा तंग करैया। के रहल जे सही बात, हमरा नहि रहल जा। पंखा हर बाप चालू आबै के सब चीज तपे ना जे हम कतऽ लड़बै? वएह हम नहि देखा के अये देखै छ हां ई मन सो चल गेलै बुझ भौजी के करी ले जी चाय में गरम रहै चाय में रख दिया देखे केना चल गेलै पंखे खाली लऽ कऽ आय के है के अरे बाप रे बाप पिता के संपत्ति घरो घर लिख दिया अपना भाई भौजा के नाम से घी लिख दिए हैं हैं? बुझियौ त 3000 पंखा ले आब रही का आ से पंखा उठा के दऽ देलकै के तू कथी चाहै छी के घर में कुछो नहीं आय हम कथी चाहबै आय आय लोग में नहीं हर हाथ अपन भाई भौजाई के माँ बाप के अपना सुख देबै हाँ। कनी कहियौ तऽ बात बजै छी अहाँ हँ अहाँ केना रहै छी त्या दुआरे उठा उठा के तू पार्सल करै छा के लहिरा सामान नहीं लग में नहीं रहा कहिला रहे लोग के ए बाबा। कहिला रहे लग में नहीं रहा की करू की नहीं से नहीं बुझलिए जब बेटी सब दूर रहे माँ बाप से भाई भौजाई से से नहीं जा सके जल्दी तो नहीं कोनो बात लेकिन हम तो लग में छी सबटा तरुआ छानि छानि के कुटुम्ब में खुआ देलकै आय त की आ हम कथी खैया मुंह तक तोहर नहीं, पैसा हाँ तो अपन नहीं, भाई फोफी हाँ भैया आलो तरुआ नहीं तरेलो हाँ भैया बस फेर भागे छी नहीं यौ भागे छी हमरा घर बैठे में दिक्कत होय ए देखा देखा सब चीज उठा के लऽ जाओ सब चीज वही छोड़े ले सब चीज उठे भैया लऽ जा कोई बात नहीं लऽ के जा सकै छ कुर्सी हम नहीं देखा देखा अरे चाय गरम रहे हाँ हे भौजी भौजी आ कतऽ छियै भौजी बनू तऽ राखू राखू भैया ई चाय गरम वाला चाय वाला ले हे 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 आय देखा सब सामान टपेने जा या भौजी भगा गए भौजी ये कथी खाली किया ये फुटा लिया चार फटके लाने छै हां सही बात ताहि दुआरे डगरा दऽ देली हन हां आरो सब सामान ये भौजी अहाँ के चादर बड़ नीक लागल रहे ना लिया लिया चादर मां धतिया कथी दऽ दिया ये ता तकिया लाओ ना तकिया तकियो लिया ना तकिया भैया लिया तकिया हाँ धनिया लिया धनिया चटनी पीस के हां सही बात चलू आबै छी लुटा दियौ सब चीज लुटा दियौ भगा दियौ सब दऽ दियौ के लुटा दही ना सब छोड़ा दादी दादी लागे छै नोटिस भऽ रहल छै तऽ डाकै रहल छै भौजी चौकी पकड़ देखा देखा सब घर के सामान बढ़ेने छै कहाँ सुतते हैं बाबू के कहाँ सुतता है नीचा में चटई बिछा के पाहुन अहाँ सब तऽ कतौ सुति रहे मर मेहमान के दिक्कत नहीं होय के चाही देखू टाटक नहीं करू टाटक नहीं करू आय घर में लगे में ससुराल के मतलब कथी तो बुझै छै अहीं सब कथी बुझै छी अहाँ सब देखियो सुख दुख में अहाँ ने साथ देबै अहाँ के हम ने साथ देब तऽ लग में सासुर रहे के कोन मतलब भेलै आँय बाप रे हट हट चौकी कन टापे दिया हमरा टाट खोल दै छै सबसे बढ़िया हे भगवान बढ़िया मन है कपार फोड़ के मारि हां कपार फोड़ की करे छै करे छै लाबा लोरी लोरी लाबा लोरी ला करबे तऽ बाप काल हुआ लोरी ला कपार के हम जे चार फाक कऽ लै छी आब देखलियै अपने सब जे लग में शादी करे के बाद की परिणाम भोगे पड़े है का सबटा जे है बुझियौ मौगी हमर ससुरा के सामान लैरा टपा देलकै आँय एहन होइके चाही।